जेनाहिते नेपाल देशके नेता सब खतम है ने, ओनाहिते नेपालमे टिकटॉको खतमे छै। कैला टिकटॉक पर अहाँ सब लाइव नहि जेबै तऽ पैसे नहि कमाइ होइ छै। लेकिन साथी सब, अमेरिकाके देश कते नीक छै देखियौ तऽ, ओहिके नेता भी सही छै आओर ओहिके सिस्टम भी सही छै। अमेरिकामे आदमी सब टिकटॉक पर वीडियो अपलोड करके पैसा कमाइ छै, लेकिन अपना नेपालमे टिकटॉक पर पैसा कमाइके लागि पनिशमेंट करऽ पड़ै छै, गेम खेलऽ पड़ै छै, तब जाके कोइ गिफ्ट मारै छै तऽ पैसा होइ छै। साथी सब, यदि अहूँ सब लाइव नहि जाय चाहै छी, नेपालमे छी आओर अहाँ सब टिकटॉक से पैसा कमाइ करऽ चाहै छी, तब अहाँ सब आसानी से करि सकै छी। केना कमेबै सब कुछ देखाबऽ जा रहल छी, वीडियो के अंत तक अहाँ सब बनल रहू। टिकटॉक पर वीडियो अपलोड करके अर्निंग करे के लागि अहाँ सबके यूएस यूके अकाउंट चलाबऽ पड़तै। साथ ही सब, नेपाल के आईडी पर केतबो वीडियो अपलोड करै छी लेकिन व्यूज केतबो आ जाइ छै वैसे पैसा नहि मिलै छै, लेकिन यूएस के आईडी चलेबै तऽ अहाँके वीडियो व्यूज से पैसा कमाइ होतै। जेना हम अभी नेपालमे छी और नेपाले से हम यूएस के आईडी चला रहल छी और एहि पर जते